दुनू की करबै जे प्लेन के टिकट काटब या सीधा उड़ऽ लगबै दुनू आदमी की। हमरा बड़ मोन होइया कि की जे बम्बई जैतहुँ घुमै लए। हँ। लेकिन अखन जे छै ने एहिठाम गाछी वृक्षी एम्हर ओम्हर जे छै ने मिलै छी। आ बियाह करब ने तऽ हनीमून बम्बइएमे जाकऽ मनायब। ना, हम बाहरेमे रहबै अहाँके संगे। बाहरेमे हँ। रहबै? गाँव से मन उठि गेल यऽ आ हमर घरवाला जे बहरा गेलै से अहाँके यादमे एहि बहु पोताके हम अपना दिलके कोठा पर से उतार देने छी। हँ, ई बात हम कहै लए छलहुँ हँ। हँ। मर्दाबा रात के में छोड़ पहिने 3 बेर 4 बेर फोन करै छल, तऽ आब एक बेर उठबै छी आ उठबिते कूथऽ लगै छी, आ दर्द होइया पेट में, दर्द होइया माथ में। मनसा फट से की कहै छै, अच्छा दवाई खा के सुत रह, आराम कर। हो नहीं पति धीरे एना धीरे हम कुहरि कऽ दूरी कहबै बनाबै तऽ छी। चलि आयत मनसा। ना के मुगिया सबटा अथी कऽ देबै अहाँ। ओकरा आबऽ से पहिने हम दुनू लापता भऽ जेबै की। ओना नहि कहियौ, कहियौ हम एकदम तंदुरुस्त छी, अहाँ ओहिठाम कमाउ खूब। ना कहैत रहे हम टिकट भेज दै छियौ चलि आ। नीक कहै छी तऽ कहैए टिकट भेज दै छियौ चलि आ, हम जाय वाला छी। अहाँ जे हँसै अहाँके छियै छोड़ि रात के। तऽ लगै छै कि जेना ने फूल झड़ै छै, बुझलियै? हँ। तऽ बाप रे, हँसै अहिना हँसैत रहू तऽ जिंदगी एकटा भर। गीत सुनाउ ने हमरा। देख, अहाँ हमरा देख के कहियो गीत नहि गबै छी, गाउ ने अहाँ अपना जमाना के। अपना जमाना के। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। जे अहाँके करबाक चाही से हम करै छी। आ तऽ की हेतै देखियौ, अहाँ कहियौ तब या हम कहियै तब, बात बराबरे छै ने। हँ, आइए आब तऽ अहाँ बिना लाठियो के ठाढ़ भऽ जाइ छी। बाप रे बाप। आ हम तऽ कहै छलियै अहाँ बेसी बूढ़ सुनू, छी, लेकिन बिना लाठी के जहिया ठाढ़ भऽ जाइ छी। जहिया हम अहाँ भगबै ने हँ। तहिया ई पहिर कऽ जेबै, जींस पेहनबै आ ऊपरसँ एकटा बढ़िआँ जे छै 5-6 हजार वाला शर्ट किनबै, बेल्ट रहतै, तरमे का अंदर सेटिंग देबै आ एकटा गूगल कहै छै कथी कोन चश्मा कहै छै, गूगल से चश्मा से लगेबै आ एकदमसँ राजकुमार नहि छै। ना ओते बन के नहि जायब, नहि तऽ कोनो धोची नजर लगा अरे देत। लोक नहि चिन्हतै। हँ। हँ, आ ई कनि मनि ई सब छै ने सबटा के कारी कऽ लेबै एकदमसँ, एकदम स्मार्ट बनि कऽ। हँ। अहाँ हीरो जकाँ आ हम एकदम हीरोइन जकाँ। बस की दरभंगा एयरपोर्ट पर जेबै, हँ। फट से टिकट बुकिंग करेबै आ सीधा मुम्बई निकलि जेबै। देखियौ। हँ, रुपैआ पैसा के कोनो कमिए नहि छै। हँ। आ कमी हेतै तऽ 2-4 10 कट्ठा बेच देबै ने। लेकिन से तऽ अहाँ अहाँ जब तक छी तब तक हमरा टेंशन लिअ के कोनो जरूरत कोनो नहि छै। टेंशन नहि। इएह सबके चलते ने अहाँ जे हमरा दिलमे घर बना लेलियै, ताहि दुआरे हम की केलियै ओकरा हम ओतहि बिसरि गेल एकटा छी। बात कहू। कहू ने। कनिको मोनमे अहाँके घरवाला अबैया? ना। नहि, रातिमे सुतैत हेबै। अहाँ अबै छी हमरा तकिया पर तऽ अहाँ सुतल रहै छियै। बाप रे बाप। हँ। अहाँ वएह बात छै, हमर कनिया बगलमे सुतल रहै छै आ हम ओम्हर घुमि गेलहुँ। हँ, आ पता नहि मुगी देखू, ओहि भन भनाइ धोची के नाम नहि लियौ हमरा लग। नहि, तऽ हम दुनू कहल। हम दुनू एतै लिए प्यार के, प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां। मैं मुमताज हूँ तेरे ख्वाबों की, तू मेरा साहे जहां। हो आ सुनू ने, सुनू ने। कोनो कोनो अबै छी, अबै छै, चलि जाउ। हम कहबै हम झाड़ा फिरायल छलियै की। अखन किछु दिन जे छै बिसरब नहि। देखियौ, ई सब बात नहि बाजल करू। I love you. बिसरऽ वाला बात एकदम नहि बाजू। ठीक छै। बुझलियै ने? हैयै हँ। अहाँ तऽ जोंक जकाँ जे छै ने हमरा दुनू फेफड़ामे बकोटि कऽ धऽ लेने छी। हँ, ओ तऽ हम बुझिते छी। जाबे ओकरा खरोचि कऽ दुश्मन सब हटेतै नहि ताबे नहि हटऽ वाला छै। वएह सोचै छी कि हटा देतै। नहि, सुनू, एकदम नहि। ओ दुनू एम्हरे अबै छै। अच्छा ठीक छै। ठीक छै। जाइ छी। देखै छियै टोला पर जा कऽ। प्यार किया, हाँ। यौ, कहू एकरा ने। कतऽसँ लऽ कऽ चलि आबै छियै? कहली हन जे कतऽ ई गीत गाबैत जाइ छियै बड़ी गुनगुनाइत? जाइ छियै घरे, कतऽ जेबै कऽ? घरे जाइ छियै? हाँ। आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो नहि अहाँके रहैया हाल खबर, से कहू। गाँव आँय? घरमे? हँ। की होइए गाँव घरमे? गाँव घरमे बड़का बवाल भेलै हन, बड़का बात भेलै हन। झगड़ा भेलै ने ककरो की? झगड़ा नहि भेलै हन बौआ, झगड़ा होइतै तऽ नीके रहतै, सल्डिया जैतै, बुझलियै? ई दुख मचना के घरवाली नहि है ललिया? हाँ। बुझलियै? आ की कहै छै ओ घंटी बुढ़वा जे अछि हाँ ओ बुढ़वा आ ललिया दुनू फसल छै बौआ बुझलियै घंटी बुढ़वा से उ ओकर बहु फसल ललिया मौगी फसल है हँ से नहि अहाँके पता यऽ नहि हम आइए सुनल छी अहाँके मुँह से आइयो तऽ अहाँ कतऽ रहै छियै गाँव घरमे नहि रहै छियै हमरा बुझाय तऽ आइ तऽ जपान हम की जाने गेलै हम एतबे पर देखे पर रहै छियै कि कोन मर्दाबा कोन मौगी कोन छोरी कता की करे यौ नहि देखै करे। पर हमहूँ सब रहै छियै हमरा काजसँ फुर्सत लेकिन जतऽ जाइ छियै गाममे हाँ। तऽ बौआ कान नहि देल जाइ छै अतबे चर्चा ओकर घरवला तऽ रहै छै बाहर हूँ हूँ से कहू पहिले आ एकर बाद देखियौ जे ई औरत की करै छै एहिठिन तऽ आब एहि देख कऽ ककरो घरवला बाहर रहतै मौगी के ओगरि देखियौ कऽ बैसतै से कहू ई सब तऽ पहिले। गलत बात आँय? है आय ई बेचारा अपने खटे परदेश आ मौगी वएह घर में ना। खेले है चेस एको दी लाश देखियौ मौगी ने, के रहै होई छलै गाँवमे तऽ कते एकरा दुख तकलीफ होइ छलै से हाँ। पहिले कहू आइ चलि गेलै हन तऽ ओकरे पर नाते शान सिपत करै छै से शान कहू सिपत पहिले। आ देखै आँय? छियै घर वाला रहै छलै तऽ कहियो मांग में सेनू नहि कहियो देखियौ फैशन नहि टुकली सेनू नहि एखन लिपस्टिक देखै छियै ओकर नहि फैशन, अभी देखै से छियै कहू नया ना। नया कपड़ा खूब आँय? मेकअप तेकअप केने रहै है वएह मंगलसूत्र ना। भरि मांग सेनू आ लिपस्टिक भरि ठोर केने रहै है बुझियौ हमरो बुझाइ शक जा रहल है आ गाँव घर के एहि सबसँ संस्कारहीन होइ छै से पहिले कहू आइ उ संस्कार करै की छै बुझियौ आँय? उमर देखियौ बुढ़वा के उमर देखियौ आ उ मौगी के उमर देखियौ वएह ना आँय? आ काल्हि भने देखियौ जे आइ उ करै छै परसू तेसर करतै चारिम दिन उ करतै कहलखिन अहूँके कनिया करत हमहूँ करबै नहि? हेबे करतै नहि गाँव गंदगी घरमे तऽ फैला नीक- रहल है नीक बात के लोक कोनो चीज के देखाउस करै छै आ खराब बात के तऽ सब देखाउस करै छै फल्लाँ एना केलकै तऽ हमहूँ करब अपना गाममे ई सब होइ छलै से कहू पहिले सुनू ने आँय? जाइ छियै नहि हेतै तऽ ओकरा घरे हाँ, हम जाइ छियै कहबै अहाँ कहबै जे जाकऽ। एना बात एहन दिन है राति तऽ जे किया कहबै। एना करै आ नहि छै? मानतै तऽ ओकरा घरवाला के फोन कऽ देबै वएह ने। कहबै कि जेना आ होतै ना सुनू अपन ने। घरवाली के लऽ जा जता रहै छै घंटी तता घंटी बुढ़वा के कहबै जे हाँ। कक्का ई बात नीक करै छ से पहिले कह तोहर बेटी उमर के हेतऽ तू एक अवस्था पर भेला अखन तक तोरा मने उमर छ कथी कहै छै 55 आ मन छ बचपन उहे ने कहै आँय? छी ई से सब पहिले लेकिन बहुत कहू। खराब बात भेलै आँय? ई सब गांव समाज में नहीं होय के चाही अच्छा भेटतै तऽ हम कहि देबै बुझलियै हाँ कहबै हाँ, हम कहि देबै। बुझलियै कहबै नहि तऽ केना होतै प्यार बुढ़वा हमारा अमर अच्छा रहे सुनत सुनत मने आब यो प्यारे खोजै छथिन आइ हाँ? तऽ प्रेम आ हिनकर- करनाइ कोनो खराब चीज आ छै हिनकर प्यार भगवानो अमर ए छै। सुना की कहत भगवानो कहै छै हाँ। कि हर मानव के एक दोसर मानव से प्रेम करऽ के चाही अच्छा हाँ ओ। प्रेम में जे छै इंसान के हमेशा रमल रहऽ के चाही हाँ। तही में लोग के तरक्की छै तऽ प्रेम के सीमा छै बुझलखिन प्रेम भगवान से प्रेम करै छै ओ प्रेम लोग ठठरी पर जाइत जाइत तक करै छै जब तक घंट में प्राण रहै छै तब तक बुझलखिन लेकिन तोरा ई तऽ- कोन प्रेम तोरा करै छथिन बुझनाइ से एकदम पूछै से छियनि बेकार हुनका अइ। सँ। अच्छा, बुझला ना? मने आँय? हमरा बुझाबै छथिन एगो चीज कहत भगवान से प्रेम नहीं करियै सुनत ने, आँय? भगवान से भजन प्रेम- नहीं गबियै ललिया भगवान छै ललिया आँय? भगवान छै हाँ वएह ने पूछै छियनि फेकना के घर वाली जे ललिया कथी छै बजै से छह तू? भगवान नहीं, नहीं, छै। कथी बजै हम छह? कथी बजै छी आ ओकरा से जे फसल छथिन से बड़ नीक काम करै छथिन से पहिले कहत ने जे हैं? मोन में मुंह में अबैया से बजने हमरा जे फसल मन में अबैया ई कक्का हैं? कहै लायक नहि छै कक्का, हैं, तऽ नहि जानकी? कहऽ कक्का हैं? ने, हैं? के के कहत नहि कहऽ कक्का। चाल हिनकर हैं? छुछुन्नर छनि हिनका के कहत कक्का नहि से पहिले कहऽ। कहत ने धत्, मरि जाते जिंदगी से एक चूरू पानि में डूबि कऽ मरि डूबि कऽ मरि जा हम से किया पहिले डूबब? कहू, तू ही आइ डूबि ना जा हिनका घर में हैं? हम किया हैं, करब? तू कुकर में केने हवा सही में बात जा छै। हम किया मरब जे कुकाम करै छै ने हाँ। वएह ऊँच भऽ कऽ बढ़ै छै गाल से देवाल तोड़ै बाप रे छथिन बाप। बुझलखिन हम थोड़े गाल से देवाल तोड़ै छियै से कहत ने आब ओ सम्हरि जाओ कथी ला दोसर के आगि उठबै छ हम ने आगि उठबै छियै आगि उठबै तबै तऽ भगवान देखै तोहर तऽ छथुन, काजे छ बुझलखिन? पूरा आँय? गाम में अच्छा। पूरा गाम में जे छै ओ। ने ओकरा घर के झगड़ा ओकरा ओकरा घर के झगड़ा ककरा में नून पड़लै तेल पड़लै सबटा बात हिनके जकाँ घर में बेटी छन हाँ। पुतोह छन हाँ। तब जे ई काज करै छथिन से पोता जे सुनै छन तऽ की कहैत की होतन जे देखलह? बाबा की नबकी देख- नहि के- की लगौतै। सुनलह? आँय? की सुनलह? की सुनलक आँय? हरदम रहै छथिन ओकरा लऽ कऽ हाँ दीवाना तऽ रहबै भेल। नहि आँय? रहबै तोरा छ तोरा संगे के? रहैया हमरा तोरा के संगे। बैठा देब, आँय? बजरे ए, खसा तोरा देब, संग हमरा तोरा तऽ लऽ बजरे करैया खसा देब, आँय? खपरी तऽ से छोड़ि चानि दै के छै ओकरा तोड़ि तोरे देब। संगे रहब निर्लज्जा, हमर से तऽ दुख काटि कऽ गाड़ि देब। काटि कऽ निर्लज्जा गाड़ि देब। कहाँ के जकरा रहिता। मन भेल, ओ सब आँय, देख कक्का ने, एना छै, कक्का ओना छै। सनवा कतौ दूर रहै छै आँय, की बुझै छियै जे ओ की नहि सब, बुझै छियै? आँय? निर्लज्ज पति हम्म। बेसर में है पति तू हेबा, निर्लज्ज तू हेबा, तोहर खानदान हेता, सातो खानदान हेता। तू अपने छै निर्लज्ज आब कोन निर्लज्ज हेबा के फोन कऽ के कहि देबी कहाँ गेलियै कहाँ गेलियै की कहली कि घर वाला खटे है परदेश अहाँ घर में खेले छी बुढ़वा संगे चेस हे, आँय? ई की कह रहल छी अहाँ ई की कह रहल छी आँय? बुढ़वा साथे की चक्कर है कोन बुढ़वा संगे ओ घंटी बुढ़वा संगे हम नहि चिन्है छी कोनो घंटी बुढ़वा के नहीं चिन्है छी ओनाहिते ना। पूरा गांव में हल्ला भेल है हाँ, पूरा गांव में भेल है कि पूरा टोल में भेल है हम नहीं जानै देखियौ छी ई सब चारि लक्षण सब सुधारि लिया कथी चारि बुझलियै लक्षण? की? घर वाला नहीं है के मतलब नहीं अहाँ जे मन है से नहीं करबै गाँव हाँ, तऽ समाज में हमरो लोग घर सब है वाला ने नहीं छी तऽ गांव वाला गांव वाला के जिरात में नहीं बसल छी कि जे मन होतै से लांछन लगा देतै हमरा लालछन नहीं लागत ओनाहिते पूरा गाँव में हल्ला, जब तक कोई पता लग नहीं तब तक सुनहारी केना गेलै, बदबू केना केलकै। गाँव वाला के एतबे काजे छै, भात आ बैगन के झोर खाय के आ भर गाँव के ढकै छै बतियाय के। तो देखियो अगर एहन कोनो बात है तो साफ साफ कहि दियो क्लियर, नहीं तो हम अहाँके घर वाला के फोन करै छी आ कहै छी जेना होतै तेना चलि आबै लए। ए घर वाला के हम ठिपलिस दै छी, नहि कहै छी घर वाला के, जे हम कहबै से हमर घर वाला बुझतै। तऽ घर वाला विश्वास के नहीं है तब ना, आँय? तऽ की हम तब विश्वासघात करै ओकरा छियै? विश्वास के घात करै छियै? तब की? हमरा लूर सिखाबै छियै अहाँ? आँ? ई पूरा गांव हल्ला है, सब पूरा कहै कि गाँव घंटी हल्ला बुढ़वा है। से फसल, घंटी बुढ़वा साथे ई सब करै छी, आँय? हम घर नहि वाला रहै छै चिन्है तऽ कहाँ एते मेकअप सेकअप एते फैशन करै ना छै? हिनके आ घर कमाई वाला से जहिया से करै गेल छी, तहिया से हिनके किया कमाई से करै छी। हमर हिनके घर वाला कमाई से विदेश करै से आ परदेश से पठाबै छी तऽ करै छी, तऽ से नहि होइ छै। चाइल्ड लक्षण अहाँके कुछ ठीक नहीं है, बुझलिए? हाँ, हाँ, एक्टिविटी ए अपना मम्मी के चाल देखो ई सब घरे। सुधार लिया, से कहि दै छी। नहीं तो गांव समाज के लोग सब नहीं जिए देते, गांव में रहत, गांव से बाहर निकाल दे। हमरा गांव से बाहर निकल कोन बोम पता निकाले वाला है? अच्छा ठीक है, तो अहाँ के जे मन है से आरन करना। हंसलक बारहन के, सूप हंसलक चालन के, जकरा अपने 72 गो छेद। हाँ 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 हाँ? चिंता नहीं करू, जाय छै पूरे गांव में सबके कहि देले, आ जाउ पूरा ने। गांव में तो पता ही है। हाँ। अहाँ के घर वाला के फोन कर छै तब कहै छै डरे घर वाली के कनै रख छै, ललिया बैस के कनतैया। बाप रे, कनम गाँव वाला तऽ कथी हमरा ला, निकाल देतै। कनम कथी ला, बुढ़वा गाँव संगे वाला ही ही निकालि ही देतै। छर मर करू बुढ़वा संगे, कनम कथी ला? तोरा केना टीस मारै छौ रे? टीस हमरा कैला, हम समझाबे ला एली हन। हमरा ई सब ए, चाल लक्षण छोड़ बड़का दिया। समझावे वाला ई हमर सियान छै जे हमरा समझावे एला ना। जाहि रास्ते ले चलि रास्ते निकल। गांव समाज के लोग छियै, गांव समाज में गंदगी उंदगी नहीं फैलाओ। कहाँ तऽ हम अइली, कहि देली। कहाँ छी हे? एकदम आयल जेना भोज के न्योत देबै तेना आयल हमरा लग परती आयल बने, नहि कहै छी। बुझाइ सही मे कोनो देख तऽ नहि लेलकै हमरा बुढ़वा के। ठीक बात नहि छै, हमर घरवला बहरा छै, नहि होइ छै बुढ़बाके बहला फुसलाके आ ओकरा साइड कऽ दै छियै, नहि तऽ हमर घरवलाके मालूम पड़तै तऽ बसल घरमे उजड़ि जायत। जाइ छी अखन। ई बात छै, आन दिन तऽ जे छै से दुपहरियामे बजबै छल, आइ भोरे भोरे कहलक हँ आबऽके लेल। कोइ देखियो नहि। चलि एली। की बात? बात तऽ बहुत बड़ बात छै, लेकिन की कहू, आइ भोरे भोरे बजेलहुँ हँ हमरा। हँ, भोरे भोरे तऽ बजेलियै। किया मुँह किया लटकल अइ? पाइ कौड़ीके दिक्कत अइ? ना ना, हमरा पाइ कौड़ीके आब दिक्कतो होतै तऽ हमरा नहि चाही पाइ कौड़ी। कहलियै कि हँ जब हमरा दुनूके ने मिलना जुलना आब कम करऽ पड़तै। कम किया? वएह तऽ हमहूँ सोचलहुँ हँ जे मिलनाइ जुलनाइ आब कम कऽ देबै, बुझलियै? आ एकटा डेट बढ़िआँ निकालि लै छी आ दुनू आदमी जे छै ने आ सीधे जे छै प्लेनके टिकट कटा कऽ चलि जायब बम्बई। कतऽ? ओहिठाम बम्बईमे बियाह कऽ लेब। है, हम कतहु नहि जायवला छी। हमरा हमर आँखि खुलि गेल, गाँवमे पूरा चाँइ चाँइ भऽ गेल छै, पूरा बदनामी भऽ रहल अइ हमर। हमरा अरे तऽ घरवला ओही के दुआरे तऽ हमहूँ कहलहुँ हमरा हँ। घरवला के लोग फोन कऽ मंगला गेल छलियै हमरा घरे। हँ। चरनी टोल पर के छी से मंगला जाके हमरा कहिए कि अहाँके घरवला के बजबै छी फलान ठेकान रे। सही बात छै, हम अपना घरवला के आँखिमे धूल झोंकै छलियै ने। आ हुना हमर घरवला जुआन छी, स्मार्ट छै, आ अहाँ जे छी से बूढ़ पुरान छी। 2-4 साल बाद तऽ हम ओनाहितो मौसमात भऽ जाबै, अहाँ मर जेबै तऽ। तऽ हम कहै छी कि आब नहि मिलजुल करब हमसब। है। ठीके कहै छी। ई की बजै छी अहाँ? आँय? ठीके कहि रहल छी। एते दिन हमरा विश्वास दिएलहुँ, आँय? जे मन होइ छलै से माँगै छलहुँ हँ, जे कहै छलहुँ से दै छलहुँ तऽ हँ। हमहूँ आँय? से भेटै छलियै ने। एहिठामसँ लऽ कऽ एहिठाम तक हमरा जे प्रेमके जे कीड़ा दिमागमे घुसा देलहुँ हँ, अहाँ आब कहै छी अहाँ हमरा से प्रेम केली तऽ हम कोनो अहाँ से प्रेम नहि केली जे तऽ आब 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 किया नहि करब? ना, हमर आँख खुलि गेल। हम हम नहि, से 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 सब हम नहि अपना हैत। सियान लेल बनल छी, हम हमर सियान हमरा लेल बनल छी। हम अहाँके हाथ जोड़ै छी, अहाँ हमरा ना फोन माने करब। रुपैआ पैसा ठगल भऽ गेल। आँय? है, अहूँके तऽ कहै छी, अहूँके जे स्वार्थ रहै से तऽ पूरा भइए गेल। आँय, अहाँके रुपैआ लेल तऽ अहाँके स्वार्थ पूरा नहि भेल कोनो? आब नहि घरवाला बुझत? घरवाला। आँय? आब नहि घरवाला बुझत? ओते हम नहि सुनऽ चाहै छी प्रवचन। सुनू, अहाँ हमरा से मिलना जुलना बंद कर दिअ, हमहूँ नहि भेटब अहाँ से। लेकिन नीक नहि हैत अहाँके। हँ, आब जे हो। पूरा घरमे बदनामी उठा लेलहुँ हँ, पूरा गाममे बदनामी उठा लेलहुँ हँ। हमरो आ तकरा बदनामी भऽ रहल अइ। बदनामी भऽ हमर घरवला बदनामी भऽ गेल। घरवला अगर हमरा के जहर मार खा ले, फांसी पर लटक जाए, तब हम की बदनामी करब? भऽ गेल हँ तऽ ना, ओकरा ना। रिश्तामे बदलि लिअ ने। ना, बूढ़ मर्दवा देखियौ, कहै हम- छै जे हम छहेलवा मर्दवा के छोड़ि दिउ, अपन देख- घर के इज्जत देख, छोड़ि सुनू दिउ। ने, हम अहाँ बिना नहि रहि सकै छी। ए, सुनू ने। फेर कहि रहल छी ने, आइ के बाद हमरा अहाँ बिसरि जाउ। आ रस्तो पेरा देखब तऽ एना अहाँ हमरा संगे पेश आयब जेनाकि हम अहाँके चिन्हते नहि छी, हमहूँ नहि अहाँके चिन्है छी। तोरा ठीक जिया छै? नहि देबो हम। हम जाइ छी। तोरा जिया नहि देबो हम। बाप रे बाप, आब की करिए? ई तऽ दिल पर छुरी चला कऽ चलि गेल। घरमे सबके पता चलि गेलै, गाममे सबके पता चलि गेलै। आब की करी? बाप रे बा, ई तऽ बड़का धोखा हमरा दऽ देलक हो बा।